मुकेश मुकेश जे छै से आइ उद्घाटन केलक चाय के दुकान। आइ बीजेपी के सरकार बनि रहल छै, एनडीए के, और चाय फेमस छै, तऽ आइ मुकेश जे छै से पार्टी चेंज कऽ कऽ चाय स्टार्ट केलक हँ। ओना इलायची दै छै। कै रुपये चाय छै मुकेश? 8 रुपये छै। चाय के दुकान जे खोललक हँ, एकर एगो लक्ष्य छै कि जाहि प्रकार से मोदी जी जे छथिन चाय बेच के प्रधानमंत्री बनलखिन हँ, ओही प्रकार से मुकेश सोच रहल यऽ कि चाय बेच के हम एक दिन बिहार से मुख्यमंत्री के साथ साथ भारत के प्रधानमंत्रियो बनी। तऽ एहिके लेल एकरा बहुत बहुत शुक्रिया। और जे छै से आइ उद्घाटन कऽ रहल यऽ और एकर जे छै से चाय पीबे करियो। ई हाँ लक्ष्य बड़ा छै तऽ एकरा सपोर्ट करियो। आ ई चाय नियर बाय शांति गैस एजेंसी, तऽ एतऽ आउ और चाय पीबू, चाय के आनंद लिअ। आ मुकेश के हाथ के चाय देखै छियै कि जे केना बनै छै, बढ़िया आओत। आ देखै छियै कि केहन बनै छै। चीनी शायद ई दऽ देलक हँ, हमहूँ थोड़ा दै छियै। और चाय पत्ती जे छै चाय पत्तियो जे छै ई चाय मोदी जी के नाम और कॉन्ग्रेचुलेशन एनडीए, कॉन्ग्रेचुलेशन पूरा टीम के हम जे छै से शुभकामना देब कि ई विधानसभा 2025 बिहार के जीते में सबसे पैघ महिला के, बिहार के महिला जे छै से एखनो मोदी जी के फुल समर्थन दै छथिन। और साथ में जे छै से पूरा टीम युवा सबके बहुत बहुत शुभकामना, लगे रहो और चाय के साथ चुस्की। तो चलू चाय पी के बतबै छी। धन्यवाद।